नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। समाचार विस्तार से। काभ्रे पलाञ्चोक में जीप दुर्घटना भेला से पत्रकार सहित दू गोटे के मृत्यु भेल अछि। काल्हि दुपहर भेल जीप दुर्घटना में धुलीखेल स्थित रेडियो गौरव के स्टेशन मैनेजर मंडल देवपुर नगरपालिका वार्ड नंबर 4 के 25 वर्ष का जीवन पराजुलित आ नमबुद्ध नगरपालिका वार्ड नंबर 10 के 40 वर्ष का विनोद कार्की के मृत्यु भेल अछि और 4 गोटे घायल भेल अछि। हेनमु राजमार्ग अंतर्गत ढकाल थोक में बा 328 नंबर के जीप 500 मीटर नीचा खसल छल। दुर्घटना में नेपाल प्रहरी के पूर्व आईजी किरण गौतम, पनौती के प्रहरी बोकटी सीताराम होमागाई आ सुशील भंडारी घायल भेल अछि। घायल में से गौतम के अवस्था गंभीर रहल अछि। एहिसँ पहिने काल्हि काभ्रे के पाँचखा नगरपालिका 6-3 पिपरे बाजार में टिपर मोटरसाइकिल के ठक्कर देला से एक गोटे के मृत्यु भेल छल। धुलीखेल से पाँचखाल दिस जा रहल बा 3 क 643 नंबर के टिपर के वही दिशा जा रहल 1359 नंबर के अनटेस्ट मोटरसाइकिल के ठक्कर देने छल। दुर्घटना में मोटरसाइकिल में सवार स्थानीय 56 वर्ष के रंजना गौतम के मृत्यु भेल अछि। बारा में शनिक राति एक गोटे वृद्धा के हत्या भेल अछि। कलैया उपमहानगरपालिका 23 कोरिया टोलक करीब 60 वर्ष के नंदलाल पटेल अज्ञात समूह से हत्या केने प्रहरी नायब परीक्षक रंजीत सिंह राठौर बतौलनि अछि। खाना खा कऽ घर समीप गोहाल में गेल समय अज्ञात समूह से गर्दन रेत कऽ पटेलक हत्या केलक अछि। घटना राति 8:30 बजे भेल अछि। घटना के बारे में थप अनुसंधान भऽ रहल नायब उपपरीक्षक राठौर जानकारी देलनि अछि। प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत करोड़ों के अस्थायी केंद्र जनकपुर धाम राज्य की नीति में कहियो प्राथमिकता पर नहीं सकल आरोप लगौलनि अछि। श्री सीताराम विवाह मणि मंडप विकास समिति काल्हि जनकपुर धाम में कयने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में मुख्यमंत्री राव राज्य के उदासीनता के कारण जनकपुर धाम जैन पवित्र भूमि का प्रचार प्रसार होब नहीं सकल बतौलनि अछि। में नहीं रहा, जिसकी वजह यह रहा कि करोड़ों आस्था के केंद्र रहा हुआ जनकपुर धाम आज दुनिया में प्रचार प्रसार नहीं। आज की आवश्यकता है कि ये जगह को हम लोग कैसे दुनिया में प्रचार प्रसार करें, कैसे दुनिया को बताएं कि ये जगह आपका मुक्ति का जगह है, आपका मोक्ष। मुख्यमंत्री राज जनकपुर धामक धार्मिक पर्यटकीय विकासक लेल जनकपुर धाम के पोखरा मुक्तिनाथ संग जोड़बाक लेल अपना गंडकी प्रदेशक मुख्यमंत्री संग बातचीत सेहो कऽ रहल बतौलनि अछि। जनकपुर धाम आ जानकी मंदिर सहित एहि क्षेत्रक धार्मिक धरोहर सभक प्रचार प्रसारक लेल प्रदेश सरकार लागि पड़ल सेहो हुनक कथन छल। कार्यक्रम में आंतरिक मामिला एवं कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव जनकपुर धाम आ जानकी मंदिर विकासक लेल प्रदेश सरकार से छुट्याओल गेल 7.75 करोड़ सहित के परियोजनाक टेंडर सेहो आह्वान भऽ चुकल जानकारी देलनि। चुकल छै जे मुख्यमंत्री जी से अखुनता हमरा सबके जानकारी भेल, ई निर्णय पहिने ही कऽ चुकल छै। एहि दुआरे केओ कहि रहल छै विकास अहाँके मंदिर तक सीमित करै छियै, हम सब विकास मंदिर तक नहीं सीमित करै छी। हमरा अहाँके बुझल होय, हमरा सबके मित्र राष्ट्र भारत के शक्तिशाली प्रधानमंत्री जी के हम सब जनकपुर ने लाबऽ सफल भेली, भव्य सभ्य स्वागत भेलै और वही भव्य सभ्य स्वागत के बदौलत आई विश्व ने जनकपुर के नाम उदाहरणीय रूप ने आबै छै। आई के हरेक हिंदू सब कहै छै हमरा सबके दर्शन करे के ऐतिहासिक कोनो जगह छै तो वो जनकपुर छै, नेपाल के जनकपुर से सब गोरा चलू। अजी विश्व के विभिन्न जगह के हिंदू सबके अगर हम सब जनकपुर में लाव सकली, उ पर्यटक सबके जनकपुर में हम सब लाव सकली, ओकरा हम सब भव्य स्वागत कर सकली, ओकरा जनकपुर के महत्व के बारे में हम सब जानकारी कराव सकली, तो काल्हि खना के दिन में प्रदेश नंबर 2 आर्थिक रूप से समृद्ध। दोसर प्रसंग में मंत्री यादव अपना सब संघीय सरकार के ओवरटेक नहीं कयने से बतौलनि अछि। ओ चुनाव में जनता के देने वचन पूरा करबाक काज करबाक कयने आ एहन बहुत काज सब करैत जेबाक आ केकरो अवरोध नहीं सकबाक चेतावनी देलनि अछि। देने रहिए वही बाचा पर कायम रह के प्रयास प्रदेश नंबर 2 के सरकार के रहल छै। हमरा सबके केकरो ओवरटेक करे के आवश्यकता नहीं, हम सब ओवरटेक करे के प्रयासो नहीं छी। हम सब सीधे जनता के जे बाचा देने छे वही बाचा पर प्रदेश सरकार खरा उतर के प्रयास कर रहल छै। अखनो सारा विभेद छै, अपने सबके बुझल है। जहिया 5 लाख जनसंख्या छै तैयनहु उतने बजट, जहिया 56 लाख जनसंख्या छै ओ अनहु उतने बजट। प्रदेश नंबर 2 में 56 लाख जनसंख्या छै, मुदा बजट कते छै त 1.99%, यानी कि 2। मंत्री यादव मणि मंडप के विकासक लेल कोनो कसर बाँकी नहि राखबाक से प्रतिबद्धता जनौने छलथि। समाचार में व्यावसायिक विश्राम, विश्राम के बाद नगरपालिका में विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग भगवान श्री राम आ माता जानकी बीच वास्तविक विवाह सम्पन्न भेल जनकपुर धाम वडा नंबर 13 में रहल मणि मंडप में शिव विवाह पंचमी आ मिथिला माध्यमिक परिक्रमा में औपचारिक कार्यक्रम सब करबाक तैयारी भेल अछि। राम जानकी विवाह पंचमी महोत्सव भव्यता के संग मनेबाक प्रदेश सरकार 50 लाख देबाक निर्णय केने काल्हि भेने श्री सीताराम विवाह मणि मंडप विकास समिति से जनकपुर धामक भेल शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में जानकी मंदिर के सहायक महंत राम रोशन दास वैष्णव एहि साल राम कलेवा मणि मंडप में सेहो हेबाक आ अगिला साल से सप्ताहव्यापी कार्यक्रम मध्य एक दिन नगर दर्शन के कार्यक्रम होब मणि मंडप में आयोजना करबाक घोषणा केलनि अछि। दर्शन में की होइ छै जे एकटा बाजार लगायल जाइ छै दोकान, तऽ 3 दिन के एकटा जे छै से 3 दिन पहिले से पूर्व से तऽ बाजार मेला के रूप दऽ कऽ नगर दर्शन से माने विवाह के प्रथम कार्यक्रम एहिठाम हम शुरू करब नगर दर्शन से। आ ताहिके बाद एगो विवाह तऽ होइतो छै, प्रत्येक वर्ष होइ छै, जाहिमे हमरो सबके सहयोग रहैया। अखनो अहूठाम हेतै विवाह। ई विवाह महोत्सव एकटा उपासना छै, प्रत्येक मंदिरो में होइ छै, गृहस्थो अपना अपना घर में ओहि दिन छोट छिन विवाह महोत्सव मनबै छै। तऽ अगिला साल से एकरा पुनः जे छै से परिमार्जन कऽ के फेर नगर दर्शन के हमर विचार भेल जे एहिठाम एकटा रूप दी, जे एकटा शहर में नगर दर्शन छैहे, एकटा सुंदर ओहि दिन बाजार लगा कऽ एहिठाम जे नगर दर्शन हेतै तऽ शायद ई बहुत बड़का एकटा उपलब्धि हेतै एहिठाम के लेल। तहिना सुंदर सदन मंदिर के महंत नवल किशोर शरण अगिला मिथिला माध्यमिक परिक्रमा क्रम में अपना नेतृत्व करऽवाला श्री किशोरी जी के डोला भारतक कलानेश्वर विश्राम से एक दिन पूर्व मणि मंडप में सेहो राति विश्राम कयल जेबाक कार्यक्रम मिलेबाक प्रतिबद्धता जाहिर केलनि अछि। एहिसँ मणि मंडप के विकास आ प्रचार प्रसार में मदद पहुँचेबाक बतौलनि अछि। पहिले एहि मिथिला मणि मंडप आके एक राति विश्राम होय आ ओहिके बाद जे छै से कल्याण भारत के जे पड़ाव छै कल्याणेश्वर ओहिठाम पहुँचे। तऽ हम अहाँ सब लग प्रतिबद्धता जाहिर करऽ चाहै छी जे किशोरी जी के कृपा रहलै, अहाँ सब गोटा के सहयोग रहलै, तऽ एहि बेर से फागुन में जे मिथिला परिक्रमा के प्रमुख डोला मध्य के एक श्री किशोरी जी के डोला के एक रात के विश्राम जे छै से एहिठाम होते, हम सब भरपूर प्रयास करबे। महन्त सब मणि मण्डप केन्द्रित कार्यक्रम सब घोषणा केला बाद आयोजक खुशी व्यक्त कयने छल। कार्यक्रम में समितिक अध्यक्ष नारायण राउत, प्रदेश सभा सदस्य दयराम आशीष यादव, परमेश्वर शाह जनकपुर धामक उप प्रमुख रीता झा, वडा नम्बर 13 के अध्यक्ष शुभ नारायण मण्डल, समाजसेवी एवं समितिक उपाध्यक्ष राम आशीष दास सहितक मणि मण्डप के विकास आ प्रचार प्रसार के लेल धारणा राखने छल। भिजिट जनकपुर अभियान संचालन के लेल वर्कशॉप शुरू भेल अछि। प्रविधिक माध्यम से अंतर्राष्ट्रीय स्तर में जनकपुर धामक पहिचान बढ़ावा शुरू कयल गेल भिजिट जनकपुर नामक वेबसाइट संचालन के लेल वर्कशॉप शुरू भेल अछि। कॉड फॉर नेपालक अगुवाई में शुरू भेल अभियान में अपन टेलीविजन सहित के संस्था सबके सेहो सहकार्य रहल अछि। 3 दिन धरि चलय वाला वर्कशॉप में बर्गर सब जनकपुरक युवा सबके प्रविधिक विषय में प्रशिक्षण देव शुरू केलक अछि। वर्ग सब में 25 गोटे सहभागी अछि। प्रविधिक माध्यम से जनकपुर धामक धार्मिक तथा सांस्कृतिक क्षेत्रक पहिचान अंतर्राष्ट्रीय स्तर में कराक पर्यटक आनबाक लेल युवा सब वेबसाइट संचालन केलक अछि। भिजिट जनकपुर भन्ने एउटा वेबसाइट लन्च गरेका छौँ। यो चाहिँ हाम्रो एउटा अभियान पनि हो। जनकपुर क्षेत्रको पर्यटन विकास कसरी गर्न सकिन्छ, साथसाथै जनकपुरको आर्थिक व्यवस्था राम्रो होस् भनेर पर्यटनले चाहिँ कसरी सहयोग गर्छ भनेर चाहिँ एउटा हामीले क्याम्पेन सुरु गरेका छौँ। त्यसै अन्तर्गत आज पहिलो चरणको कार्यक्रममा डिजिटाइजिङ जनकपुर भनेर चाहिँ यो इभेन्ट सुरु गरेका हौँ, जसमा चाहिँ हामीले चाहिँ 25वटा पार्टिसिपेन्टहरू लिएर एउटा प्रोग्राम गरिरहेका छौँ, वर्कसप, जहाँ भोलिन्टियरहरू चाहिँ जनकपुर वरिपरि गएर जनकपुरको मुख्य मन्दिरहरू, जनकपुरको ताल तलैयाहरू, लोकल एट्र्याक्सनहरूलाई चाहिँ उहाँले फोटो खिच्नुहुनेछ, त्यहाँको भिडियोहरू लिएर अनलाइनमा इन्टरनेटमा राख्नुहुनेछ। विदेशक पर्यटक सब इंटरनेट में नेपालक विषय खोजला पर सगरमाथा, पशुपतिनाथ, लुम्बिनी सहित मात्र प्राथमिकता में अयला से आब जनकपुर धाम आ आसपास के क्षेत्र के इंटरनेट में प्राथमिकता में आना में ई अभियान सफल हेबाक परीक्षार्थी सब प्रोग्राम डिजिटाइजिङ जनकपुरमा हामीले यो सिकेको कि हामी जनकपुरलाई कसरी डेभलप गर्ने, कल्चरलाई कसरी डेभलप गर्ने, लाइक फेसिलिटीहरू पनि हुन्छ त्यो कसरी डेभलप गर्ने भनेर। जहाँसम्म अरू मान्छेहरू पर्यटकहरू आउने खोज्छन् नेपालमा बढी जस्तो पशुपतिनाथ मन्दिर दर्शन गर्नु, तर हामी चाहन्छौँ कि हाइलाइटमा जनकपुर मन्दिर पनि आओस्, उहाँहरूले पनि यो जनकपुरको लोकालिटी हेरोस्, डेभलप गर्ने कोसिसमा रहोस् अनि सपोर्ट गर्ने कोसिसमा रहोस्। हामीले आज धेरै कुरा सिक्यो। जनकपुर के केना मैपिंग कयल जाय, आबेवाला टूरिस्ट सबके जनकपुर के लोकेशन कऽ के टूरिस्ट के और अट्रैक्शन कयल जाय। एहि कार्यक्रम मार्फत जनकपुर के मठ मंदिर, ताल तलैया, पोखर के मैपिंग केना कयल जाय, केना लोकेट कयल जाय, मल्टीमीडिया द्वारा फोटो वीडियो के अपलोड करके टूरिस्ट के और बढ़ावा देल जाय। एहि सब हम एहि वर्कशॉप से सीख लिया। अभियान अंतर्गत जनकपुर धामक महत्वपूर्ण स्थल सबक परिचय सँगहि मिथिला आर्ट, मिथिला भोजन में होबयवला खर्चक संपूर्ण विवरण सेहो वेबसाइट में राखल जायत। 2020 साल धरि में 15 लाख पर्यटक नेपाल आनबाक सरकारक महत्वाकांक्षी लक्ष्य में सेहो ई अभियान सहयोग पहुँचेबाक युवा सबक विश्वास अछि। नेपाली कांग्रेस धनुषाक हंसपुर नगरपालिका में भेल निर्माण कार्य में 48% से बेसी अनियमितता भेल आरोप लगौलक अछि। नेपाली कांग्रेस धनुषाक नेता तथा स्थानीय चुनाव में मेयर के प्रत्याशी प्रदीप कुमार यादव काल्हि बगचौड़ा में पत्रकार सम्मेलन क एहन आरोप लगौलक अछि। ओ हंसपुर नगरपालिका पदाधिकारी निर्माण कार्य कागज में कक रकम अनियमितता केने दावी केलनि अछि। विनियोजित गरेको देखियो। जुन माटो ग्रेभलमा मूल्याङ्कन गर्दा त्यहाँ अनुगमन गर्दा के हेऱ्यो भने छिरिया मतलब ग्रेभल एक टिपर खसाएर पुरै बिछाइदिएको छ। ग्रेभलको काम र माटोको काम सन्तोषजनक देखिएन, त्यसमा व्यापक भ्रष्टाचार देखिएको छ। त्यस्तै पिसिसी सडकतर्फ ती सडक र केही भवन आदिमा व्यापक अनियमितता गरी रकम हिनामिना भएकोले यो प्रतिवेदन सार्वजनिक गरेका हौँ। नगरपालिकाको स्थायी र अस्थायी प्राविधिक नभएको यस नगरपालिकामा प्राविधिकमा इन्जिनियर ओभरसियर स्थायी र अस्थायी छैन। करारमा कहाँबाट ल्याएको थियो डेली वेजमा, त्यसको भरमा लगत समेत मूल्याङ्कन भएको हो। यो सबै हिनाफिनाको जिम्मेवारी नगरपालिका र नगर प्रमुखको हो भन्ने हाम्रो अभियोग छ। स्थानीय सबके कहब अनुसार अपना सब तैयार केने रिपोर्ट अनुसार हंसपुर नगरपालिका वार्ड नंबर 1 से 9 धरि में बहुत कम योजना कार्यान्वयन भेल सेहो नेता यादव के दावी अछि। नेपाली कांग्रेस धनुषा नगरपालिका समक्ष 9 बुंदा के मांग सेहो राखने अछि। संगहि 15 दिन भीतर मांग पूरा नहि भेला पर अख्तियार धरि पहुँचबाक चेतावनी सेहो देलक अछि। पत्रकार सम्मेलन में कांग्रेस धनुषाक उपसभापति संतोष यादव, धीरेन्द्र मोहन झा लगायतक सहभागिता छल। एम्हर हंसपुर नगरपालिका मेयर रामज्ञान मंडल नगरपालिका में कोनो प्रकारक अनियमितता नहि भेल दावी केलनि अछि। जनकपुर धाम में काल्हि भेल दीपावली तथा छठ पाबनि के शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में ओ एहन दावी केलनि अछि। ओ नगरपालिका में प्रशासकीय अधिकृत समय में नहि पहुँचला से विकास कार्यालय में विलम्ब भेलो पर अनियमितता कतहु नहि भेल दावी केलनि अछि। मेयर मंडल हंसपुर नगरपालिका प्रत्येक वडा लेल 1 करोड़ 15 लाख रुपया विकास बजेट छुट्यौलो पर 60 से 80% धरि कार्य मात्र भेला से बजेट खर्च होब नहि सकल स्वीकार केलनि अछि। ओ प्रतिपक्षी सब भ्रष्टाचार भेल कहि कऽ हल्ला केने सेहो आरोप लगौलनि अछि। कार्यक्रम में उप प्रमुख रेणु झा लगायतक सहभागिता छल। समाचार फेर से व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद स्थित गुठी संस्थाक जमीन अस्पताल निर्माण के लेल हुअ लागल भूमि पूजन वडा अध्यक्ष सबसँ रोकल गेल। आंगूठी दान कऽ कऽ क्रिकेट खेलक आयोजना गौतम होटल द्वारा किछु सामग्री प्रदान। विश्राम बाद पुनः समाचार में स्वागत है। बैंक प्रसंग जनकपुर धाम उपमहानगरपालिका वडा 23 बेलाकुट्टी स्थित गुठी संस्थाक जमीन में होबय लागल अस्पताल निर्माणक लेल भूमि पूजन रोकलक अछि। विश्व भारतीय फाउंडेशन नेपालक आर्थिक सहयोग में छात्रावास, वृद्धाश्रम तथा अस्पताल निर्माणक लेल काल्हि भूमि पूजन करबाक तैयारी छल। भारत के पूर्व वित्त राज्य मंत्री छत्रुराम महतो भूमि पूजन करबाक बताओल गेल छल। मुदा जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 23 के अध्यक्ष शत्रुघ्न पांडे आ वार्ड नंबर 7 के अध्यक्ष जानकीराम शाह भूमि पूजन करसँ रोकने छल। निजी घर निर्माण क जमीन कब्जा करबाक फाउंडेशनक नियत रहल अध्यक्षद्वय आरोप लगौलक अछि। कहै छै हम तो भाई 500 जाके बनबो हॉस्पिटल बना तो 3 किला 500 के बनबो, लेकिन किनको जानकारी नहीं छै कहाँ के मंत्री, भारतीय मंत्री कौन आयल छै, ने प्रशासन के जानकारी छै, ने हमरा वार्ड के जानकारी, ने हमरा मेयर के जानकारी। ओहि गुट्ठी के जमीन में, एही जमीन में जे अखन लेने छथि लीज में, जे कहै छथिन गुट्ठी से लेने छी महादेव जी, एहिसँ पहले एही जमीन में वृद्धाश्रम के हम शिलान्यास केने छथिन 1 महीना पहले। आ उहे महादेव जी अखन भारतीय कोन नेता के लबै छै, कोन मंत्री के लबै छै, तऽ हम नहि जनै छी। अखन हम गाम कहै छथिन 300 बेडिया के हम हॉस्पिटल बना रहल छी, आब कैंसर हॉस्पिटल बनबै छै की बनबै छै सेहो हम नहि कहब, हमरा सबके सेहो जानकारी। अनिल झा जी के राजीव झा के एहिठाम आके अहाँके शिलान्यास केलकै जे हमसब आयल रही देखे अहाँके जे ओहूठाम कैंसर हॉस्पिटल बनतै कहिके। तकर बाद ई जे महादेव जी जे छथि, ई जे आयोजक जे कमिटी के है, ई अहाँके शिलान्यास केलक अहाँके वृद्धाश्रम के लेल। आ सब आदमी कहै छै हमर कागज है तऽ हमर कागज है। आखिर कागज नेपाल सरकार दै ही केना, ई सरकार पक्ष दै ही केना? हम से चीज बुझऽ चाहै छी। गुठी संस्थान से हमसब केंद्रीय कार्यालय से बुझऽ चाहै छी जे अहाँ कोन आधार पर अहाँ जे छै इजाजत दै छियै एहिठाम जे छै भूमाफिया के जे छै अहाँके कब्जा करऽ के लेल। एहिसँ पहिले अहाँके अहाँ सब जनने होबै जे अथी अहाँके सशस्त्र प्रहरी के लेल जे है से एहिठाम कैंप बना के जे है से अहाँके आयल रहै, जे पूरा अहाँके सशस्त्र प्रहरी के अहाँके एहिठाम जे छै खाली करबेलकै, लेकिन ओहो विफल भऽ गेलै। अभी अहाँ सब देखैत होबै बोर्ड में न कोनो मंत्री के नाम छै, न नेपाल भारत के झंडा छै, कहीं कुछ नहीं छै। लेकिन ई भूमाफिया के जे है से महादेव जी के स्वयं जानकारी नहीं छै जे मंत्री के नाम की छै, कोन मंत्री आ रहल छै। अभी जे पुछलकै ने सब आदमी तऽ ओ जवाब नहीं दऽ सकल। एम्हर विश्व भारतीय फाउंडेशन अध्यक्ष महादेव यादव अस्पताल तथा वृद्धाश्रम निर्माण भेलासँ सबके हित हेतै भारत सरकार आर्थिक सहयोग में अस्पताल निर्माणक लेल भूमि पूजन करऽ लागल बतौलनि अछि। जमीन कब्जा करबाक आ निजी प्रयोग में उपयोग करबाक अपना सभक कोनो नियत नहि रहल सेहो अध्यक्ष यादव स्पष्ट केलनि अछि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार अपराधी के संरक्षण कर लायक पड़ल आरोप लगौलनि अछि। काल्हि तरुण दलक 65ठम स्थापना दिवस के अवसर में भेल कार्यक्रम में सभापति देउवा अपराधी के कार्यवाही केनाइ के बदला सरकार अपने अपराधी संरक्षण केने आरोप लगौलनि अछि। कंचनपुर के निर्मला पंत के बलात्कार बाद हत्या घटना संलग्न के मुक्ति देबाक कोशिश सरकार कर रहल ओ दावी केलनि अछि। बलात्कार जेहन जघन्य अपराध में संलग्न ककरो राजनीतिक संरक्षण में मुक्ति नहि देल जेबाक कहैत ओ कांग्रेस ओहि विरुद्ध निरंतर खबरदारी करबाक उद्घोष केलनि अछि। यस कार्यक्रम का प्रमुख अतिथि आजसम्म कुनै कारवाही नहुने कारवाही नगर्यो भने हामीले यस्ता धर्मीय अपराध जस्ता कुरालाई हामीले चुप्लाएर हाम्रो पार्टीले बस्यो भनेदेखिलाई हामीले जनताका अगाडि हाम्रो देशको लागि हाम्रो कर्तव्यबाट ठुलो भएको ठान्ने हामीले यो कुरालाई कुनै हालतमा यहाँ छोड्नु दिएको र साथीहरूलाई भोलि तपाईँको काममा यो देशको जिम्मेदारी आउँदैछ। उहाँहरूले त्यसका त्यस अनुरूप तपाईँहरूले लागेर देशभरिसँग गर्नुभएको छ, अझ राम्रोसँग गर्नु अगाडि बढ्नु होला भन्ने विश्वास व्यक्त गर्दै म चाहिँ यो सभापति देवा विभिन्न कालखंड में देश में भेल राजनीतिक परिवर्तन में तरुण दल के विशेष योगदान रहल कहत आपके दिन में से देश के जिम्मेवारी लेब आ रह नेता तथा कार्यकर्ता के निर्देशन देलनि अछि। देश में हत्या हिंसा घटना बढ़ैत गेल आ अपराधी के संरक्षण करबाक सरकार कार्य दंडहीनता बढ़ौने कहैत ओ देश आ जनता के हित के पक्ष में जिम्मेवारी पूर्वक दायित्व वहन कर निर्देशन देलनि अछि। तरुण दलक अध्यक्ष जीत जंग बस्ने तरुण दल सोमदिन बीपी विचार आ आदर्श रास्ता में चलबाक कोशिश में रहल कहैत पछिला समय देश में बढ़ैत गेल भ्रष्टाचार आ हत्या हिंसा विरुद्ध लड़ सकबाक ताकत के रूप में स्थापित होइत गेल बतौलनि अछि। अध्यक्ष बस्ने राष्ट्रीय आ राष्ट्रीयता तथा जनता के हित विपरीत के कोनो कदम विरुद्ध तरुण दल सड़क में उतरबाक उद्घोष केलनि अछि। निर्मला के न्याय कहैत युवा सब सड़क कविता वाचन केलक अछि। काल्हि काठमांडू के पानी पोखरी में निर्मला के न्याय के अभियान के लागल युवा सब सड़क कविता वाचन केलक अछि। निर्मला बलात्कार बाद के हत्या में संलग्न के कार्रवाई नहीं भेल तथा समग्र देशभर बढ़ैत गेल दंडहीनता के विरोध में ओ सब सड़क के कात में कविता वाचन केलक अछि। तिमीले त्यति बीच बीच भन्दै तातो तेलले नरम मालिस गर्ने कलिलो घाम देखाउन घुतुङ्गो पारेको मेरो एक हातको सम्पूर्ण शरीर तिमीले बाबा भनी चिनाएको मान्छेले गिजोल्दै निचोड्दै दुखाइदिनेछ। ताते नानी भन्दै तिमीले हजुरबुवा भनेर चिनाएको मान्छेले पिप्लामेट खुवाएर गाला निमोट्नेछ। आमा बहिनी छोरी चेली माथि नै कुविचार भएपछि अब त बनाऊ खराबको अस्तित्व मेटिने कानुन, अब त बनाऊ खराबको अस्तित्व मेटिने कानुन, नारी पुरुष सबैको एउटै। सडक कविता वाचन प्लेकार्ड सहित युवा युवती उपस्थिति भेल छल। गौतम होटल बर्दिवास महोत्तरीका प्रबंधक हीरा गौतम क्रिकेट खेलाड़ी सबके 1 लाख रुपया बराबर के खेल सामग्री प्रदान केलक अछि। पत्रकार सम्मेलन क क ओ महोत्तरीका बर्दिवास नगरपालिका वार्ड नंबर 13 बिजलापुरा स्थित बिजलपुरा स्पोर्ट्स क्लब के क्रिकेट खेल सामग्री हस्तांतरण केलक अछि। क्लब से बर्दिवास नगरपालिका स्तरीय क्रिकेट टूर्नामेंट का आयोजन कर मुट्ठी दान अभियान संचालन केने थाहा पाक समाजसेवी समेत रहल होटल के प्रबंधक गौतम बैट विकेट जर्सी लगायतक खेल सामग्री प्रदान केलक अछि। हिन्दू सबक महान पाबनि दियावती तथा छठ पाबनि उपलक्ष्य में कार्तिक 11 गते से 7 दिवसीय क्रिकेट खेलक बिजलपुरा में आयोजना हैत। स्थानीय सुखलाल महतो अध्यक्षता में क्रिकेट खेल संचालन समिति गठन क क गाउँवासी से युवा के क्रिकेट प्रति रुचि आत्मसात क क बर्दिवास नगरपालिका स्तरीय खुला क्रिकेट टूर्नामेंट बिजलापुर कप 2075 संचालन कर लागल अछि। एहि सप्ताह धरि चलऽवला खेल में कम्ती में 2 लाख खर्च हेबाक क्रिकेट खेल आयोजक बिजलपुरा स्पोर्ट क्लब के कप्तान ज्ञानेन्द्र सिंह बतौलनि अछि। बर्दिवास राष्ट्रीय स्तर के खेलाड़ी उत्पादन कर खेलक आयोजना केने आयोजक जनौलक अछि। नगर स्तर क्रिकेट टूर्नामेंट में सहभागी भेल टीमक खेलाड़ी सबक खेल पश्चात बर्दिवास नगरपालिका संग बजेट मांग क नगर स्तरीय क्रिकेट टीम गठन क क खेलाड़ी सबके प्रशिक्षण व्यवस्था कर पहल करबाक खेल आयोजक आ प्रायोजक संस्था के योजना रहल अछि। अंतिम मुख्य समाचार एक बेर फेर से। आस्था केंद्र जनकपुर धाम राज्य के प्राथमिकता में नहीं पड़ल मुख्यमंत्री राउत के आरोप, धार्मिक धर्म के प्रचार में सरकार नहीं पड़ल। पौराणिक काल में राम आ जानकी बीच विवाह संपन्न भेल मणि मंडप में आब औपचारिक कार्यक्रम करबाक महंत सभक प्रतिबद्धता। धनुषा के हंसपुर नगरपालिका में भेल निर्माण काज में बहुत भ्रष्टाचार भेल कांग्रेसक आरोप, मेयर से आरोप के खंडन। आ मुट्ठी लाठी तान क क्रिकेट खेलक आयोजना गौतम होटल द्वारा खेल सामग्री प्रदान। व्यस्त अपने ठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।